से बनलो एक, हैं? दू दू थू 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 तीन, करे चार चारि पाँच उठू, प्रणाम करू। प्रणाम करू सहिए में कऽ लेलकै बुढ़वा बियाह हाँ प्रणाम बुढ़िया के मन जीने रहियै घूस से नहि होइ छै केम्हरो से अबै छै तऽ लतियाबऽ लगै छै। अखन तक झाड़ुए लगेना होइ छै। खाना आर बनल? कहलियै घर अंगना कऽ लै छी तऽ करबै। गे दाइ, गे दाइ, केकर बेटी पुतहु ने उठल हेतै आ अंगना घर चुल्ही चुनगार कऽ के खानो बना लेने हेतै। अखन तक सबके जलखै घरमे भऽ गेलै हन आ हम एक भोरे गेलहुँ हन छाउर लऽ कऽ आ तऽ ओहि खेतमे चौरीमे दऽ कऽ ओना कऽ जे छै फेर एलहुँ हन एक छिट्टा घास लऽ कऽ, फेर भैंसीके सानी पानी लगा कऽ दूरा पर से तब एलियन। अखन तक खाना नहि बनेलियन गे मौगिया। माय, हमरे करऽ के छै, कऽ दै छियै ने। अगर यानी समय कि कते भेलै? ओ समय कते भेलै हन? देखी तऽ एते पहर दिन उठि कऽ एलहन आ समय नहि भेलै हन। आगे एक रत्ती लाज रहै छौ धोछिया के बेटी? कहती रहे ने बाप के भीख मंगा के जे पलंग तोड़नी जे छै पलंग लगा देतो रहे, एगो नौकर भेज देतो रहे आ तब जे छै से ओ कऽ के देते रहे। के हमर आँय? माय बाप के तऽ सब दिन गारि पढ़ैत रहै छथिन। रोज का रोज जे छै से खाना बनेने एते बेर भऽ जाइ छै। तू की करैत रहै छी गे? कतऽ लागल रहै काज छी? करै छी कि घर के मोथे कान पकड़ के तोड़ दे, यहाँ झाड़ू सब झाड़ि दो। धछिया के बेटी एकटा घर के काम काज नहीं करैत रहिया। कहलो ओहि दिना परसू जे चल तू बात तर के घर के, हम अखन माय केना के जेबै? लोग की कहते? माय सिखा दै छो गे कि बहिन सिखा दै छो? नहीं, हम अपने कि सोचै भौजाई सिखा दै छो कि लोग कहते नहीं कि हंसते कि बेटा मर गेली तऽ पुतोह छोड़ के बुझाइ भागि गेली, ताहि लेल नहि जाइ छी। बेटा तऽ मरि गेलै। जहिया हमर बेटा मरि गेलै तहिये बुझी कि हमरा सबटा हमरा कोई खुजरि गेलै, तहिया तू हमरा कोई नहीं छै। एना लेकिन किया एगो बजै छी? समाज के जे छै बात पर तोरा हम रखने छियौ, नहीं तऽ चूरू भरि पानि में डूबि कऽ मरि जो, नहीं तऽ कतौ चलि जो। बेटी नहीं तऽ पुतोह कतऽ सके। एना कतौ चलि जे हम हिनकर बेटा बेटी बन के, हम ही हिनकर बेटा छी, हम ही हिनकर बेटी छी, मैं जे जे कहथिन हम करब। अगर तू हमर बेटा बन करे तऽ हमर बात मानते रह, कहला मानते रह, लेकिन एक बेर मौत होइए हम रख दो। बचिया के बेटी। मैं गोर लगै छी। बाप रे बाप रे। हाँ? घुटना तोड़ कर रख दो जे बलूल पांगर भऽ कऽ घर में पड़ दछिया के बेटी तैने गे। जल्दी बना गो, हमारे छी कल पर से हाथ पैर धो कऽ अखनी हम गत्तर गत्तर का तोड़ देबै भीख मंगा के भी। कुछो नहि है घरमे काका। हाँ। गोर लागै छी। खूब खुश रह। कतऽ जाइ छथिन? चललहुँ हँ कने चौक दिस। हाँ, कने गाम ताम अहिना घुमि लै छी आ बहुते गोरेके हमरासँ काज रहै छै ने, एक बेर घुमि लेलहुँ तऽ मनमे सन्तुष्टि भऽ गेल। बहुते गाम में सुनो तऽ गाम में घूमै छथिन। हाँ। लेकिन जे गाँव में जे अन्याय भऽ रहल छै से तऽ नहि देखै छथिन, से कहत पहिले। अन्याय भऽ रहल छै? तऽ अन्याय नहि भऽ रहल छै? ई झुलनी नहि छनि? झुलनी रामप्रसादवा घर वाली? हाँ। हाँ हाँ। आ हाँ। ओकर पुतोहु जे ललिया छै। हाँ। तऽ ओकर तऽ बेटा तऽ खतम भऽ गेलै ने। हाँ। से पहिले कहू तऽ आय भगवान भगवान केहन एहन दंड एहन दुख देलखिन? नहि ककरो दिया। सात घर दुश्मन कुमार आदमी मरि जाय से नीक। हाँ। लेकिन एहन दंड भगवान नहि दथुन। हाँ, से हाँ, कहत हाँ। पहिले कोन सुख बुझलकै बेचारी? नहि कोनो आँय? नहि नहि। आ तखन देखथुन जे ओकरा जे मारै पीटै छै आ कहै छै चल हमरा लागल काज करी है, आ उ कनिया मतलब एतेक कुल खानदान के नीक घर के बेटी छै जे माने अपन व्यवहार विचार बचबै तऽ उ मारि खाइ छै, बुझलखिन? ए, मारै ताहि किया लए छै? किया मारै छै? मारै छै, लाठी लऽ लऽ कऽ डेंगाबै छै, गाय गदह करै अनेरो। छै, बुझलखिन? जखन तखन ए चल काज करिहे, ओ बेचारी नहि केने छै, ओकरा नहि होइ छै। एक तऽ भगवान एहन विपद देलखिन, अभी तऽ ओकरा बेड पर से उठल नहि हेतै, से पहिले कहत। आ तैयो घर अंगना के काज करबे करै छै, तब कहै छै हमरा संग लागल चल बाध। ई तऽ नीक से काज पहिले नहि कहत। एकटा काज करल। की कहत ने? अरे अखन ओकर उमरे की भेलैया? अखन ओ कते दिन जे छै से बियाहके रिश्तामे रहलै? आँय, दिन दुनिया ओ देखबो नहि केलकैया। आँय, अखन तऽ ओकर पूरा जिंदगी बचल छै। एकटा काज करल। की? बियाह भेल, घरवला के मरि गेलै आ लोग जे विधवा भऽ जाइ छै तऽ कोनो अछूत थोड़े भऽ जाइ छै। तऽ की कहऽ चाहै छै दीदी? हमरा कहऽ के मतलब तोहर बेटा तऽ कुमारे छ। आँय, आ देखऽ सुनऽ मे चिकन छै। मुँह तऽ ओकरा सम्हारि कऽ बाजल करत, एहन बातो नहि बाजियत, बुझलखिन? तोहर बेटा कुमारे छ, अपना बेटा से कैला नहि केलखिन? अपना बेटा नहि सुझलन, हमर बेटा सुझि गेलन? आँय, यहाँ गाँव में पंचायती करै छथि निर्लज्ज पत्ता बुढ़वा कहाँ करे तर अखने ठीक पर ऐ। चूड़ा कूट देब अखने हम निर्लज्ज एकटा- कहाँ ए, करे तर? एकटा बात हमरा कह। हमरा ए, कह। यदि तू ओकर शुभचिंतक छह, ओकरा जे मारै छै तोरा मन में कष्ट होइ शुभ छै, चिंतक ए, छियै, एकर मतलब की पूरा एकर गामक मतलब लोक की कहतै ने, तऽ तै एहन हम शुभ चिंता को को एहन शुभ चिंता को लाज नहि, नहि होइया नहि, लाज नहि होइया। बेशरम बुढ़ा ऐ, उड़ा कथी रहै। भेलै ओकरा? इज्जत के ऐ, लेल करनी तऽ माथा विधवा पर भेलै चढ़ि तऽ गेलै, छूत छूत भऽ गेलै छूत ओ। अपना बेटा से कऽ दियौ ने अपना बेटा से पोता कऽ दियौ ने ने पोता से करबै से नहि हैत अपन पोता से नहि करबै तऽ दिया, नहि बेटा से हेतै। कऽ दियौ ने एना मारै छै एना हाँ, मारै छै, कष्ट एना दै मारै छै छै, झुलनी निर्लज्ज पैता बेशर्म आ बुढ़बा के अहाँके बेटा से कऽ देबऽ मन तऽ होइया चप्पल हाँ, खोलि कऽ मुँहमे चप्पल अपना खोलि कऽ मारै नीक छथिन जकाँ ठोकि दी नीक जकाँ निर्लज्जा के अहाँके दोसर के घर में ताक झाक इज्जत के के फल्ला लिए के मारै हमरा छै ई कपार पर करै चढ़ि छै गेलै। आ जखन अपना कपार पर पर आबै चढ़ि छै कऽ अपना पर तऽ आ किया ने कहलियै ने अपना सँ है। अपना सँ नहि होइया कैल ना अपन बेटा नहि समय है, एतै पोता तऽ है। देखल जेतै, समय एतै तऽ हँ, तऽ देखल जाकऽ कहलियै ने जेतै। सिनहा दियौ ने अपना झुलनी बेटा के नाम आँय? लै छथिन झुलनी के नाम लै छथिन निर्लज्ज हिनकर हिनकर बेटा मरि जेतै पुतोह विधवा भऽ जेतै तऽ तों उएह करबह के हम किया करबै तोरा हाल कहि जा। सारा तोरा पुतोह विधवा भऽ जेतौ तोरा बेटा मरि जेतौ गा के काकी हाँ बौआ अहें के हम खोजै छली की बात कहली हमर कनिया कहल कि हन जे अहाँ जे अपना पुतोहुके दिन राति मारत पीटैत रहै छियै तऽ ओहिमे बेचारी कनियाके की दोष है आँय जीना मारना तऽ सब ऊपर वाला के हाथ में है अब अहाँके बेटा मरि गेल तऽ की अहाँके पुतोहुए अहाँके बेटा के मारि देलक या खा गेल ओ यानी कि हमरा घर के खिस्सा कहानी अहाँ कहि रहल छियै ऐ यौ हमर बेटा के हमर पुतोह ने खा गेलै तऽ की भऽ गेलै अहाँके तऽ ई पता यऽ जहिया से हमर पुतोह आयल हन घर ओ कुलक्षणी हरा शंखनी हमरा बेटा के खा गेल एतऽ तक हमर घर वाला छोड़ि कऽ चलि गेल हन जे अखन तक नहि आयल हन घर तऽ ओ वापस बेचारी के कोन दोष है आँय जे विधि के विधान लिखल है जेकरा जाय के है जेकरा रहे के है ओकरा कोई टार सके है ओकरा उतने दिन के बेटा के है, जिंदगी चुप छल ज्यादा जे छै से अहाँ लबर लबर नहि करू ज्यादा हमदर्दी देखबै छियै तऽ लिअ मौगी के लऽ जाउ अपना हम घर कतऽ लऽ जाउ हमरा अपने बहू है तऽ हम कतऽ लऽ जाउ बहू छै तऽ कथी हमरा अहाँ घर के कहानी आब अहाँ के बेटा मरि गेल तऽ ओकरा बेटी बना के रखियौ पुतहु ने आब अहाँ के बेटी भेल ओहे निमाहबै ने ज्यादा लबर लबर नहि अहाँ करू आ दिन राति जे मारे पीटैत रहै छियै कुछ भऽ जेतै मरि जेतै करि जेतै फेर फँसि जायब ने अहाँ सब ओ यानी अहाँ तक अथी होलन ओहि कल मुही के तऽ आइ हम जाइ छियै देखियौ बताबै देखियौ नीक बात कहै छै तऽ जेना मिर्ची राति कटकटा के लगैए लगा दे केना लगा दे सब हो हो सुना कहाँ समझा ना जा सके हाँ की जतरा पर टोक की बात देखा, जतरा पर टोके डाल देंगे पैसा लेने से तो कहीं टोक सकै छियै एहिमे जतरा पर की बात भेलै मतलब पैसा ले कहीं टोक दे सर फ्री में देने छै पैसा की फ्री हैं? में मतलब कि सूद सूद पर पर, देने सूद पर। अरे सूद पर देने से के मतलब कहूँ नहीं टोकिया की नहीं। दऽ किया नहीं दै छह सबके समय होय टोके के आब हम कहीं जतरा बना के जा रहल छी ओ, तब रास्ता में मतलब टोक देलिए पैसो लेके समय होई है तो पैसा के समय न होय किया रे किया मट्टी करने छला कि हमरा पैसा दऽ पैसा दऽ पैसा दऽ पैसा दऽ की मतलब हैं कहिया देबहक कतौ टोक दी तऽ की की कहिया मतलब देबऽ 2 महीना के बाद पैसा 2 महीना एना बाद नहि लोक कोई बात टोकल जाय भेलै? रास्ता पर कोई बात भेलै लोग कोई बात 10 भेलै? दिन में देबे 2 महीना 2 महीना खल तऽ टाइम हमरा काम है हमरा विवाह है घर में खर्चा है अभी तऽ फेर तू कर्जे लेबह हमरा से बुझा है कर्जा तो से नहीं लेबो हमरा अपने देलक हन कुटुम तऽ वएह पैसा लाबा ओहो पहिले दऽ लाबा, देतऽ लाबा की ई पैसा। कोन बात भेलै पहिले दऽ दिअ हम शादी विवाह कऽ के आबै छी पैसा बचतै ए। तकर बाद तोरा देबऽ लेकिन धरफड़ेबऽ केना रास्ता पर टोकबऽ तऽ एको पाइ नहि देबऽ ई कोई बात भेलै उल्टे मतलब पैसो लेबा उल्टे ना है एकोटा रुपया नहि देबऽ तब रास्ता पर टोकबऽ तऽ सोच ले ई गलत बात बोल फेर रहल गलत छी, बात बुझलह कि नहि तू जहाँ तहाँ टोकना ई बात शोभा नहि देह आब काल्हि आबै छियै हम लोग काल्हि आबै छियै काल्हि आबै छियै आ वएह जे देलका ने कुटुम पैसा वएह हमरा दिहऽ ठीक जेना है, हो लऽ लिहऽ तेना। तब तुरते दऽ दो भजा के लऽ लिहऽ लगै छियौ की नीक रहबै एकर खाइ छी सेहो आब हमरा जहरे लगैए ई घरमे आगे जेम्हर से बुढ़िया आबै छै तेम्हर से कहै छै हमरा बेटाके खा गेलै घरसँ निकलै किया नहि छै कतऽ जइयै ओतऽ अबै तऽ चाची सब कहतै कि अब एलैए मौसमात भऽ गेलै तऽ बुझै साउस निकालि देलकै ताहि दुआरे मार खाइ छी एते एते एहि घरमे बैसल रहै छी की करियौ हम नहि अबू एको दिन लए नहि अबू नहि पठैयै ई भैयाके चाहे बाबूके जाय दै मरि जेबै मरि जेबै डोली ने उठा देली ओतऽसँ तो सब लेकिन अर्थी तऽ एहि घरसँ जेतै हमहूँ सोचने रहियै कि हमरा ई उमरमे ई दिन देखऽ पड़तै ठीक छौ डर होइए कहीं बुढ़िया आबै छै तऽ राखै छियौ की ठीक छौ गोर लगै छी कहलकै जे लोभके शुभचिन्तक बनै छै अपना पर सोहे कनिया सुनो सुनो की कहै छथिन काका कतऽ जाइ छै मारि ताटि लऽ कऽ जाइ छियै हँ, चूल्हि निपै लए लऽ लेलियै हन माटि आ, की बात? तोरा संगे हमरा गप करऽ के छल गप करैके हँ मगर हमरा साथे कथी करथिन गप अरे तोरे अंगना से जुड़ल बात छै कनि एम्हर मुँह कर ने की बोलथिन ने मुँह ने हमर एने छै कान तऽ हिनके तरफ छै बोलथिन ने कहलियै जे तोरा ओहिठाम जे पुतोहके संगे होइ छह जे पुतोहके दुख तकलीफ दै छहक। हाँ। हाँ, तऽ हम तऽ नहि तोरा एहिठाम कहियो गेलियह, लेकिन ई बात जे छै सौंसे गाममे फैल गेल छ। कथी कोनो कुकुरुम जे छै से हमर पुतोह अरे केलकै हन नहि जे ई नहि बात बजै सुनऽ ने छी? हम कहै छियै ने। अरे ओ नहि छ दतुगी। हाँ। आ चुगली चुगली गोरे गोरे मौगी जे छ। अच्छा, ओ चुगलैया। चुगलैया ओ हमरा भेटलै तऽ हमरा सबटा बात वएह कहलक जे काल्हि एना एना भेलै, एना भेलै। सुनथिन, ज्यादा जे छै से आगि लगाउन वाला बात हमरा नहि बोलथिन। अरे हमर ओना गप हम- हे, हमर गप पहिने हम सुनऽ ने। हुनकर गप किछो नहि सुनबै, हमर तऽ अपने दिल जरल यऽ। जहिया से हरा शंखनी और पुतहु आयल हन, हमरा बेटा के खा गेल कल मुही अरे हरा हम शंखनी सएह छुछुनर बात यऽ। कहै छियै ने। हमरा कहलक तऽ हम कहलियै एकटा काज करऽ ने। की? अखन ओकर ओकरा कहलियै हम चुगली के। हाँ। कि अखन जे छै से ओकर बेचारी के की भेलैया, आँय, जवान में जे छै से घरवाला गुजरि गेलै, मुसीबत छै ओकरा पर। कहलियै जे तोहर बेटा कुमार छ, तू अपने बेटा से ओकर बियाह करा दह। हाँ, ई बात तऽ नीक केलखिन जे केना आर हरा तोरी। शंखनी जे छै से हमरा घर से चल एतऽ तक जहिया से आयल हन ओहि विरोध से जे हमर घर वाला गेल हन से अखन तक घर वाला नहि हमर वापस आयल हन। केना है बुझबै जे के हरा बात शंखनी छै? कहलियै रे बाप रे बाप, जेना नागिन सब ने फुफकार मारै छै तेना हमरा पर झपटल छोड़ एकदम ने, से। ओते अम्मा माय के हाँ। खिस्सा हमरा छै, ज्यादा हमदर्दी हमरा पुतोह के बारे में करथिन। हाँ। तऽ ई अपना घर लऽ कऽ चलि जैथिन, कहथिन तऽ हम हिनका लऽ कऽ दऽ आबै छियनि, हिनका अपना इएह रखथिन। हैं? ज्यादा जे छै से अथी आबै छनि बड़ अथी। खबरदार, आइ दिन से रास्ता पे हमरा एक बेर टोकि नहि सकै छथिन, ने हमरा घर के कहानी ने हमरा पुतोह के बारे में बोलथिन तऽ बहुत खराब बात भऽ जेतै। अरे वाह। तुम होइ छै रास्ता पेड़ा लोक के लोक देखते तऽ लड़ाइ कर। की भेल, केना लड़ाइ भऽ गेल? ककरा से लड़ाइ हेतै? ई घंटी बुढ़वा नहि छै? हाँ। बुढ़ारी में जे घिढारी केने फिरे छै, केने खपड़ी से मारै छै एकरा, नहि? भेल की से बात पूछबी तखन। हेतै कथी? ई झुलनी जे पुतोह के मारै छै, ई तऽ गाँव घर में सबके एकदम बेचारी के एहन दिन देलखिन भगवान, एकदम दंड मुसीबत पड़ि गेलै देलखिन। ओकरा, पहाड़ हाँ? टूटि गेलै ओकरा। से पहिले पहाड़ टूटि गेलै, टूटि गेलै, नहि? बाप रे बाप। आ तकर जवान। बाद देखथुन तऽ ई जे लोग गाँव घर में देखतै जे एहन अन्याय भऽ रहल छै, तऽ ई तऽ लोग कहबे करतै। कहतै कि नहि उचिते कहतै? ने कहतै। ई बुढ़वा जाइ छै लोक के पंचायती केने फिरे छै, बुढ़ौरा, नहि? एकरा तऽ लोग चप्पल से मारतै, आ खपड़ी से चानि तोड़तै, आ जूता के माला गड़ा में पहिना देतै, आ पूरा गाँव घुमेतै। ई तेहन पंचायती करै छै से, बुझलियै? ई की कहैया हमरा, तोरा बड़ दया लगै छ तऽ तू अपना बेटा से बियाह कऽ ले ने। ओहि मसोमात के? ओहि मसोमात के हम अपना बेटा से, तऽ ओ किया ने अपना बेटा से करतै बियाह? ओकर पोता छै बियाह वाला कि नहि? नहि? ई बात लेकिन ठीक नहि छै, बात बेचारी के तऽ मुसीबत पड़ल है तब जे से ओकरा छोड़ी मम्मी सजा है सट सट के बतियाय ला ई बुढ़वा। मजाक उड़बे है ओकरा। हम तऽ बेचारी के उठेने मारो छलियै चप्पल आ काल्हि सेक देतियै गाल के, लेकिन फेर कुछ इज्जत खाली इज्जत प्रतिष्ठा घर के छी देखियौ, ने। ओना नहि करियौ, हाँ। हैं? ई सब एहन चालि पर अहाँ जे कहबै एखन जे अहाँके कहले कहब अपने बेटा से कऽ लिअ तऽ ई उचित छै? नहि, से ई पहिले उचित कहू नहि ने। भेलै। ई तऽ भेलै हैं? आब एक दूसरे के झगड़ा केनाइ। झगड़ा केनाइ भेलै कि झगड़ा नहि? मोल लेनाइ। तऽ अहाँ जे हमरा कहबै तऽ अहाँ किया ने अपने बेटा से कऽ लेबै से कहू ने। नहि, नहि, अनका झगड़ा जे- झाँटी नहि करू जे बुझलियै, आ ठीक से जे है से ओहि सब अहाँ गलती बात। समझा देबै बुढ़वा के, अच्छा, नहि तऽ बुढ़वा जाइ मिले छियै तऽ हम घरे कहबै तऽ एकरा पूरा देह के खल्ला खींच लेतै हमर घरवला तेहन छै से। नहि, नहि, गलती बात नहि बजबाक है। जाउ। जाइ छी घरे हम। बाप रे बाप, सौंसे गाँव जे छै से ई हरा शंखरी हमरा घर घिना के रखने। आगे कतऽ तू बेना बटने बोलै छी भरि गाँव के जे छै से मौगी मुनसा हमरा कहि रहल छै से किया? कोनो नहि आयल छलै अंगना में। कोई नहि आयल छलै। आँय, तोरे तोरे सुइया में डोरा तू पैसाबै छी, घोघ तानने रहै छी, आ लोल डोला के सौंसे गाँव जे छै से तो कहै छै काल मुही। कहाँ कतौ हम आँय? तऽ घर से निकलबो तू नहि नहि करै छी। तू हमरा बेटा हरा शंखरी, हरा शंखरी। अरे बाप रे, मैं कोई तोरा चलते हमर से चलि गेल जखन तक नहि आयल हना। आइ घर से चलि गेल हमर बेटा के तू एते एते खा गेले। कोई नहीं आयल ये छलै। खा जेतै रहै, अपना भाई के खा जेतै रहै, अपना बाप के खा जेतै रहै, अपना कुल खानदान के खा जेतै रहै हरा शंखनी। मैं आँय? सब औरत चाहे छै हमर नैहरा सासुर बनल रहे, हम नहीं जनैत रहियै। तू जाइ छै, तोरा हम कहै छौ। अरे बाप रे बाप रे बाप रे। हरा शंखनी, भाग हमरा घर से, नहीं तऽ चूर भर पानि में डूब के मर जो, कतौ चलि जो। कतऽ जेबै मैं? हरा शंखनी, तोही तऽ हम राखि देबौ। गोर लगै छी। बाप रे बाप, जा रहत घर में से सबके सोचि करे जे तब हमरो खाय पर लागल यऽ। कोई छो नहीं तो हारी आबै, तहिने। ककरो किछु जखनी नहि कतौ एगो भीतर माँ के कोन तो मारि के राखि देबौ। अरे बाप रे। जे पूरा इतिहास के पन्ना में लिखल छै जे हाँ, जे एक साल जे छै से ओकर सएह बेटा के सब के छै घर से बेघर केलकै, से ताहि खातिर पुतोह के मारि देलकै। कल मुही तहिने गे। ककरो किछु कहऽ वाला नहि। ए मंगल। हाँ काका, की हाल? हाल चाल सब नीक छै। की भेल, बड़ा पितायल तमसायल भागल जाइ छ? पितायल तमसायल कथी रह बौआ रे? हाँ, गाम घरमे किछु किछु जे हम देखै छियै ने, हँ, लोकके दुःख तकलीफ, हँ, ई सब देख कऽ बड़ा कष्ट होइए। की आ करबा दुःख तकलीफ ककरो कहियौ, हँ, तऽ ओकरा जे छै से कहिते मात्र आ ओना कहतऽ कि काका फलाँ गाममे ई भऽ रहल छै, गाममे ई भऽ रहल छै। भाय, भऽ रहल छै तऽ सब कोइ मिल कऽ ओहि दुःखके हरि दियौ। हँ। तखन ने सामाजिकता भेलै। आ बोलै छै झुलनी। हँ हँ तकर बेटा तऽ मरि गेलै। हँ, हमरा भेटल रहै एक दिन रास्तामे। हँ। तऽ कहलियै जे एना बात कैला पुतोहुके मारै पीटै छी? आ बेटा मरि गेल ताहिके मतलब थोड़ी पुतोहु मारि देलक? ओकरा ओतने दिनके औरदा लिखल छलै, बेचारा मरि गेलै। हँ। तऽ ओहि लए कऽ पुतोहुके दिन राति मारै पीटै है। आ ई बात हमरे सब आबि कऽ कहैया। ओ नहि छै दतुगी हैं चुगली? हँ हँ, चुगली। हमरा कहलक सबटा बात बड़ा फटा। कहलियै कि तोहर बेटा कुमार छौ, ओकरे से बियाह करा दे। 1 लाख गारि पढ़लक हमरा। बुझ। हँ, अरे देख हम लेकिन आखिर ओकर घर वाला मरि गेलै तऽ हँ। कहीं ने कहीं तऽ ओकरा घर रसे बसे हमरा चाही रे ने हो। रे बौआ, हँ, बसके चाही। अखन की आँय? भेलैया ओकरा? अखन उमर रे की भेलै, एकोटा धिया पुता नहि भेलै हन, जवान है। हमरा बहुते दिन से एकटा बात मोनमे अबैया, बुझलियै? की? हँ, भने तोँ भेट गेला, नहि तऽ तोरा एहिठाम जैतियौ। कहलियै जे तोहर तऽ बियाह भऽ गेल छौ, तोहर भाय एकटा जे छै कुमारे छौ, हँ, तकरासँ जे छै से बियाह करा दह, उद्धार कऽ दहक ए, ओकरा। मतलब और तोरा कोई नहीं सुझाई दे, हमरे भाई सुझाई दे है? आँय, हमर भाई एते गिरल है जे ओकरा से मौसमा से बियाह करते? हमरा खानदान में आदत है जूठा भोजन नहीं करे, बुझल ने? ऐ, ई चक्कर के अहाँ ऐ, कथी ऐ, के अहाँ सब एहिमे एतऽ जूठ मसबा- के कोन बात छै रे? तू अपने ऐ, कह ले ना, तो अपने बेटा से करा दे ना, पोता से करा दे ना, ई मसमतिया के अपना भाई से करा दे। हम कह लेतियै बूढ़ नहीं हाँ, तऽ रहितियै। कह ले ना, कथी हाँ, होतै तऽ? बुझली ना? बेचारी अबला नारी है, कला भार उठा अबला नारी पैत छै। रख दा तू। अरे जवान जुहान छै, कहलियै कल पढ़ल लिखल छै, हमरा नहीं संस्कारी। चाही। कहे नहीं क्या करके हाथी के हम अपना घर के अथी बना लै छी। रूपा, जकरे कहै छै सएह जे छै से बाजऽ लगै छै। सभटा कहै छै तोही किया नहि कऽ लै छह? अच्छा, कोनो ने कोनो जोगाड़ तऽ लगबे टा कर। छोटा मुसरी खेसारी के उखाड़ देलकै। काकी। हँ कनिया। अरे हिनके खोजै छलियनि हम, लेकिन कथी? भेटे गेलखिन तऽ एम्हर आबत ने, भागल कतऽ जाइ छथिन से कहत ने। की बोलू ने, हम अपने जाइ छी के दोसर दुख में की बात। आ दुःख में जाइ छथिन से तऽ बुझलियनि हिनका भगवान दुख देलकनि से कहत। पूरा गाँवके लोक देखलकै, लेकिन ई जे अन्याय करै छथिन से कहत पहिले। हँ, अन्याय नहि करै छथिन, बात मर। सुनथुन। अहाँके हम बात कथी जे छै से कोनो चोरी केलहुँ कि कुछो लऽ कऽ भागलहुँ हन? हमर नहि चोरी केलखिन हँ, हमर करथिन चोरी तऽ हम करऽ देबनि चोरी से कहत पहिले। अपने घरमे जे कनियाके एहन हाल भऽ गेलै, हिनको बेटा चलि गेलनि, ओकर घरवला चलि गेलै, से कहत पहिले। आँय, आ तखन कहथुन जे कनियाके जे एना कऽ मारै पीटै छथिन, अखन तऽ बेचारीके विपत्त भेलै। ई बुझतथिन जे ओकरा बेटी समान बेटी बुझतथिन से पहिले कहत। यानी हमरा अहाँ घर के नहि अहाँ करथुन। कहानी चुप रहू। कथी यहाँ कहानी लबरी चुप यहाँ रहू? चुगलैया जे छै से कथी बोलै छी। चुगलैया छी? हिनका से बेसी छी? ठीक, अहाँके पाँच टोल में अहाँके चुगलैया जे नाम धने से सहिए धने, धने हिनका से बेसी नहि दोसर धने है। कथी रहै छै? सब आइ झूठ हमर रहै छै बेटा हिनका चलि गेलै पर। दुनिया से, से हमरा नहि अखे। दुनिया से जे अखाड़ तहन तऽ एहन ज्यादा हमदर्दी है ने। ई मेकअप सुनू। सेकअप कऽ कऽ, ज्यादा हमदर्दी है तऽ लऽ जाउ मौगी के। अहाँ अपने सौतीन बना लेब, अपने सौतीन। हम सौतीन बना लेब। लेबर सच की तै ने। खबरदार। खबरदार कह ज्यादा अथी कर छै। जाने से से अहाँ कऽ देबै, अपने भाई से कऽ देबै। से से कऽ देबै, अहाँ अपना भतीजा से कऽ देबै। जाउ ने, लेबर लऽ जा सच भतीजा। की तै ने गे। लेबर सच की तऽ तू छियै, हम ज्यादा हमरा हमरा घर के बारे में कहि बेटा मुँह पकड़ के ठाकुर जो हम रख हमरा देबै। थकुन तोरा थकुन। लाज शरम नहि होइ छौ तोरा अथी गे? हमरा हेगा निर्लज्ज पति एको राति अथी होइ छै गे? धोछिया के बेटी कहि ने गे। निर्लज्ज रहतन। अखन तू हमरा घर के कहानी कहली तऽ। तकर बाद एहन केहन अथी छै खानदान। सोग से तऽ तू मरि जाता गे निर्लज्ज जे देखियो तऽ जुलम जकर बेटा मरि जेतै से एहन भऽ कऽ रहतै। की भेल ये भौजी? यौ बौआ, कथी हेतै? कोना? हँ। झुन्नी के बेटा चलि गेलै से तऽ सब बुझलियै। हँ, से तऽ आ यौ केना, हँ। जकर बेटा चलि गेलै ओकर में एकदम मेकअप सेकअप कऽ कऽ जेना बुझाइ छै कतऽ कोन शादी विवाह में जा रहल छै, तैयार भऽ कऽ। अलबत्त एको हाल रत्ती छै। गम नहि कि हमर गम बेटा छै मरि गेलै एको रत्ती एना जे बेटा झूठे के हमर चलि जतायत गेल। कि ई हँ? भेल उ भेल। आ यौ उ तऽ अखन ओकरा कनैत कनैत पता नहि पड़तै अन्न पानी ककरा कहै छै से नहि हैया। विपद पड़ल छै ओकरा घरवाली के। हँ, हँ। हैं जे उ बेचारी अपना शोक में डूबल छै आ ई शोक में डूबल छै आ तहन ओकरा चूरै छै। आ से जे कहलियै हन जे जे मारे पीटे छथिन से नीक काज करै छथिन? हँ, ई बात हमरो आँय? सुनऽ में आयल हन कि अपना पुतोह के मारे एक तऽ बड्ड बेटा मार चलिए मारै छै गेलै। बौआ। अब अखन तो रखती ते बढ़िया से रखती तऽ मारपीट मारे करे। जे छै से रोड पर जे चलबै तऽ उ कानैत रहै छै से ओहिना आवाज आबै छै, बुझलियै? आ तखन देखियौ हमरा से लड़ाई केलक है। मतलब मिलल छलै? मिलल छलै आ कहलियै हम तऽ हमरा कहै छै तोरा पकड़ कऽ चूर देबो, कूट देबो। हमरा कूट दे तऽ ओकर एते टा के हिम्मत छै ई तऽ गलत आँय? बात छै। उल्टे हम झीक कऽ आ पीच देबै बढ़िआँ से से देखै छी अगर हमरा मिले तऽ समझेबै हम हाँ, रास्ता रे हमरा चला दियो एकरा तोड़ कम डार के हमरा छै धचिया के बेटी के अरे सब के लिए मार करे तो कथि तू कहले हां हम की कहलिए खेत बाड़ी जाइ छै त रे खेती बाड़ी में कोई मौगी हमरा चला दिया रास्ता हां रास्ता पे जाइ छै त ने मनसा सब चला दिया रे छोरा सब चला दिया किया तू हमरा घर के कहानी खिस्सा तू एते कहि रहल छी अबै कल मुही आ तोरा ने रहते बांस ने बांधते बसरी तोरे हम सही है गे माय गे तू मर जो जे हमर घर शांत रहत दाइ के दाइ हमर बेटा चल गेल त हमर पुतहु के हरा शंखनी हमरा कतऽ से हमर घर उजड़ गेल मर जो दोसर के ते गंजर फटिया दे रहत मर जी तरह के चूरू पानि में नाक दरे के मर जी तरह चूरू पानि में पानि में अगे लाज शरम नहीं हो छो धचिया छोड़ दो पगला गेल किसान नहीं गेलियै तऽ पागल भऽ गेल की पागल हो गए। यहाँ अभी हाँ, हम पागल हो गए। जनाब जे अहाँ जुआ नहि रहबै अहाँ कहियो ने बस बात बनबै अहाँ के साथ जीते रहब सहिए पागल भऽ गेल ओ ना मारे लोग माल जाला देंगे है की करिए तो माल जाला देंगे की करिए तो की करिए ज्यादा हे। हम डरे देखो तोहू तऽ विधवे छ ना हे तोहू विधवे छ ना हम क्या बुझवार बा हैं? आई हमर तोहर घर हे, हे, चल, चल, एकरे चल। एकल मुही के देखे के हे, चल, हमर चल। हमर घर वाला चल गेलै अखन तक परदेश तोहर घर वाला भागि गेल जिंदा छ कि मरल छ तऽ तू अपना आपके विधवे बुझ ना नहि कानू। हैं? नहीं से ई केना अपने आप के ज्यादा विधवा हम दर्द बुझतै कर छी तऽ लऽ जाइयो अहाँ सब अपना लऽ अपना घर। जाइयो अपना अपना हल्ला गुल्ला नहीं कर ई समस्या के समाधान करे पड़तै तू साथ रह कालू तू एनिया बोला ना की एनिया ना तू कहा तोहर तऽ बियाह नहीं भेलो हन हाँ। तू अभी काच कुमार छै हाँ, तोरो एकटा लड़की के तलाश हो सुंदर लड़की के तलाश हो। बस। हौ कि नहीं हाँ हाँ एनिया भौजी एनिया हाँ, डाल एकरा मांग में के सिंदूर। सब? हे तऽ हम एकरा से नहीं करब बियाह ई से विधवा किया? हो गेलै एकरा घर बियाह रे भए गेलै। विधवा भऽ गेलै तऽ की भऽ गेलै धिया पुता एकोटा नहि ने भेलै हँ हम कुमार बार छी हम एहन छह नहि महीना करब। बियाह के भेलै हम मरि गेलै कुमार लड़की से खराब करब करै छी देखलियै चारि चक्कर से हमर अरे, बेटा रहे तकरा खा गेलै काका तू ही समझा ओकरा। आइ हम कथी लए लिया कथी लए लिया बचबे ला मारे है ओहि ला हाँ बचबै लए लिया बेचबै लए लिया मारा नहीं बुझला कि नहीं जबरदस्ती सही बात करवा दे तो हम कहल। शादी कर ले भाग हम अगर कुमार बार रहती तऽ हम घर के अथी इज्जत बना के लऽ के चलि चिंता बने पढ़ल लिखल बा का अरे मारे छै ज्यादा बस तू तू करबा बियाह हैं तू करबा हाँ हां करबे करबे बियाह कर तो। करबा तू हां बियाह करबे बियाह करा ना तो तो सब पढ़ल लिखल भा का ना तो सब कुमार पढ़ल लड़की लिखल से करब कि एहने से करब हैं? कुमार लड़की से करै छथिन काका हाँ, जबरदस्त। आबै छथिन शुभ चिंतक बनैला हाँ मारते जतऽ तऽ देखता बचेतै ना। काका बचबै के फलाँ मतलब के कि मारै बियाहे छै। कऽ लू। हैं? काका तू एकरा इज्जत बनावे ला चाहे छ हां और करबै बियाह आँय? हाँ करबै हम यदि ककरो समाज के आपत्ति नहीं छै तऽ हम सिंदूर करबै लगा सिंदूर केना सिंदूर कौन है लगा। बर्बाद है? समाज के आपत्ति अरे नहि अहाँके छै, घर है तऽ सबके सिंदूर लगा कहै छै, निकल। अपना घर से चलि जाउ, करियौ बियाह। कालू तो अपने ला सिंदूर हम के कतऽ रखल है? हम नहीं देबै अपना घर खोज के निकाले छै बुढ़वा के करबे बियाह आओ हाँ करबै बियाह कथी छै एनिया चलू कतौ जोड़ी बंधन लागि अरे सबसे बड़का ई पुण्य के काज भेलै कोनो रार मसमात विधवा के जे उठा ले सबसे बड़का पुण्य के काज भेलै बड़ जे छठ आ एकरा मांग में सिंदूर दऽ कऽ हम समाज के थूक दऽ दै छियै बुझलियै ने? कागज पर हाँ। दिए ला ना तू सिंदूर कह डाला के ना। दिखाबा त कर देखियौ ने, अखनो बुढ़िया के अथी भऽ रहल पाँच छै। पैसा दू डाला हमर मांगमे। इज्जत कतऽ जाइ है हैं? नहि ने कोनो आपत्ति अछि हमरा अहाँके कथी आपत्ति है तऽ- अरे हमरा टेंशन अहाँके ओकरा। कोनो खुशी आपत्ति मनेबै अछि खाली काल काल मुँह आँय? चलि जा हमरा घर से बुझबै हो हमरा नसीब में लिखले चल हाँ हाँ। लिया पाँच अहाँ पैसा सब साक्षी छियै ने सब अरे आदमी सब भगवान ऊपर वाला साक्षी है हाँ, बैसा दियौ, बैसू। कतौ जोड़ी बंधन लागि जाए बुझि गेलियै आब अहाँ तऽ बुझू भगवान पाँच गिनबा कर पाँच दैया के गिन। दैया तू तू हटल हाँ हम तऽ हटले छियै तोरे संसार आदमी समाज के गंदा करै छै नहि देखा, हम जकर कुमार बात नहीं छियै। नहीं जकर विचार एते गंदा होय हैं बियाह करे ला कहलको तखन तोरा जे छै की कहली तू कर ना बात के तू शुभ काम में विलंब नहीं कर जल्दी मांग भर चल जेतै घर देखी तऽ दादा के सामान या से बनलो एक दू दू थू थू तीन करे चारि पाँच उठो प्रणाम करू प्रणाम करू सहिए में कह लेलकै बुढ़वा बियाह हाँ, प्रणाम करते क्या करू। तोरे देखियौ ना तो ना, निकम्मा है यहाँ देखियौ। समझदार व्यक्ति है समझदार व्यक्ति समाज में रहना जरूरी है समझदार अगर व्यक्ति हमरा के। बियाह केला से एकर जिंदगी सवरि जेतै ताहि दुआरे हम की केलियै काका हाँ अब लो जाओ लऽ जाउ तऽ अपना लऽ जा घर घर, लऽ जा। हाथ पकड़ि कऽ सिन्दूर लाबो सिन्दूर लाबो जा जाओ चलो अपना सब बढ़िया घर से चलो राखी हँ। अब अहाँ फैल से रहू आराम से बुझली अपना चलू इज्जत होतै, अपना चलो मुँह अपना सब देखियौ। किया नहि हमर ई सब देखल बेटा हमर चलि गेलै आब पुतहु हम झाइल बजै ओ तऽ बुझाइ बेटा हमर भने मरि गेलैया।